खायके मुख्य चीज माउस। हम की कांड भऽ गेलै? हे, कहाँ कहाँ अब घरो जेनाइ मुश्किल। मेन रोडे पर हमसब जब सही से जाइत रहौं गाड़ी लऽ कऽ, देखियौ मोटका गाछ जे छै अहाँके एहिठाम मोटका गाछ गिर पड़ल है। आब केना? हटाओ हटाओ। हाँ हाँ, हट जाओ हट जाओ भैया। समस्त मिथिलांचलवासी के बहुत बहुत गोर लागै छी। हम तीनू भाई और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल, अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। की भाईजी? बस आइ एकटा बरियाती फेर जा रहलहुँ हँ। हम जे कहै छी, माउस आ मृत्यु दुइएटा सच छै। आ लड़का के लड़का लेबहे वाला नहि एलखिन हेँ, तैं लेट अइ। आ ई लेट कनि ज्यादा भऽ जायत, कैलाकि ओ जाममे छथिन। आइ भीषण लगन है, भीषण पानिओ के सम्भावना है, लेकिन अहाँ सब ई ब्लॉक में बनल रहू। बहुत मजेदार ब्लॉक है। पानि के साथ साथ खाना, ब्राह्मण जे होइ छै ने, खाय ला पूरा जीबै छै, तही ला हमसब जे अपन प्रसिद्ध डायलॉग दियौ ने। माउस आ मृत्यु दुइएटा सत्य छै। आयो 7:15 बजेके टाइम छल आ ई 8 बाजि के 30 मिनट भए गेल, अखन तक जे छै से गाड़ी नहि आयल है। कए बजे बरियाती जेबै यौ? लड़का सबके लड़का के लड़के लेबऽ वाला नहि एलखिन हेँ। जे लड़का के लऽ कऽ जेथिन, ओ एबे नहि केलखिन हेँ लेबऽ लए, तऽ केना एखन ई सब जेथिन? एखन लागत 2 घंटा समय। तऽ निरर्थक के ने एते पहिले तैयार करबा भाई देलहुँ। जी, ब्राह्मण एक खाने पीने का देवता तुल्य है। वो और तो खाने ठीक के लिए ब्राह्मण कहाँ कहाँ पहुँच जाते तऽ हैं। ठीक छै, तऽ मतलब जे छै से जाओ वाला के ओही हिसाब से टाइम देबाक चाही ने। आब की करबै? टाइम तऽ देल आगंतुक गेलै, नहि एलै तऽ लेकिन लड़का के गंतुक बाबू कखन नहि जेता? एलखिन। आब लड़का के लड़की वाला के बाबुए नहि एलखिन हेँ लड़का के लेबऽ। जे मेन खिलाड़ी छथिन मैदान में, ओ नहि जेथिन तऽ अपन सबके पूछायत? आओर कोनो तऽ नहि छथिन। कप्ताने एखन तक नहि एलै, एगो लेबऽ एलखिन हेँ कप्तान के, दोसर टीम के कप्तान। आब जे छै गाड़ी आबि गेल है। देखियौ, सब तैयार भऽ गेल छथि। की भाईजी? हाँ, कखने से रेडी छी। तऽ लड़के के लेबऽ वाला लड़की वाला नहि आयल रहथिन। देखू, गाड़ी आबि गेल अपन। गाड़ियो देखा। हाँ, गाड़ियो हैया आबि गेल, देख ली। साहब, हिनकर मुंह देखाओ। कोट तोट रखने छथि, लेकिन टाई नहि लायल छथि। ई पूरा पहिले से घुसि गेल छथि बरियाती लए। अहाँ सब नहि घुसल छियै? देखै छियै, आ खिसियाइ छथि। आब की करबै? जजे छी ने अहाँ। हाँ, तऽ अहाँ तऽ आब जे छै हमसब अखन विदा होबऽ वाला छी। आ गाड़ी जे छै अहाँके अखन अहाँके दू तीने टा गाड़ी छै। एगो हैया गाड़ी भऽ गेलै आ इम्हर देखियौ, इम्हर कक्को सब जे छथिन, आब निकलि गेलखिन हेँ जाय लेल, सुनील कक्का, हमर कक्का सब। आ गाड़ी देखियौ, एगो दूगो भऽ गेल, तीन, तीने टा गाड़ी छै आ आदमी छथिन बहुत। और गाड़ी एक दूगो आबि रहल छथि हैया। की भैया? भैयो हैया जा रहल छथिन बरियाती। किछु कहि दियौ भैया। भाई, बहुत लेट भऽ गेलै। बहुत लेट भऽ गेल, तैयो हमसब नहि छोड़ि रहल छी, जा रहल छी। खाय लए ने अपना सब। तब आओर की? फाइनली जे छै हमसब निकलि गेल छी। हैया भाई, की भाईजी? हाँ, पूरा निकलि गेल छी। आ कनि हम भाग्यशाली इंसान छी जे हमरा साथे डिस्ट्रिक्ट जजो सेहो छथि। देख लिअ, धिया पुता सेहो है आ चचा हमर सेहो छै। देख लिअ चचा के। की हो चचा? हाँ, बहुत दिन के बाद ई चचा साथे बैसलहुँ हेँ। जमाना भऽ गेल है एहन चचा साथे बैसला। चचा, ई अहाँ सबके केमा बरियाती है? तकरीबन अनगिनत, अनगिनत। ई सब शतक पुरा देने छथिन आ हिनकर एजो कम नहि छनि। आ हम हिनका साथे सौभाग्यशाली छी, पहिल बरियाती हिनका साथे जा रहलहुँ हेँ। के अहाँके तऽ बहुत बेर भऽ गेल है। बहुत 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 बेर भऽ गेल छनि ई सब। आ फिलहाल जे छै हमसब एखन एतऽ रुकि गेल छी, कियाकि औरो गाड़ी सब जे छै एना एखन बाकी अइ। हमसब आगू आगू आबि गेल छी। सब चचा सबके देखियौ, सब इंतजार कऽ रहल छै। कोनो अता पता अइ नहि। हँ, हैया भैयो सब छथिन, सब एखन रुकल छथिन। हँ, सुनील भैया भेलखिन। किछु कहियौ बराती बारे मे। बहुत सवेरे की बराती यौ। बात समाज में नाही होइ छै। सुनील चाचा के जे बात होइया से बहुत आ देखू, बरियाती सब यादगारे होइ छै आ ई बरियाती जबरदस्त यादगार रहत, कैलाकि एहिमे 10 बजे तक तऽ हमसब बाघे मोड़ पर छी। एखन एतऽ से जायके झंझारपुर लगमा गाँव, आब कखन जायब, लड़का के पते नहि है। ई चाचा कहै छथिन, हम चलि जायब घर। किया जेबै घर? अरे, हम तऽ मनोहर द्वार चलि एलियै। हम तऽ 9:30 बजे चलि, हमरा भोरे 5 बजे उठे के रहै। की करबै, बरियाती यादगार होइ छै। तैयार नहि छै, सब घरे जाय ला तैयार। हम सब 7 बजे से तैयार भेल भेल पूरा थाकि गेलहुँ। आ सबके चेहरा देखियौ केहन भऽ गेल छै, जेना लगै छै आब ई सब थाकि गेलखिन हेँ। चच्चो सबके देखा दू। देखियौ, सब थाकि गेलखिन हेँ पूरा। हिनकर सबके मुँह कान देखियौ, आब लगै छथिन हरास मे छथिन सब। देखियौ, केओ कतौ बैसल है। अमीन साहब सब सब देखियौ, अमीनो साहब थाकि गेलथि है मोबाइल चलबैत चलबैत। देखै छियै, देखियौ अमीनो साहब थाकि गेलथि। हालचाल? आब चलू। देखियौ, बर के जे नाम छनि प्रभाकर छनि और कन्या के शिल्पी। इनके दुनू के विवाह में हमसब जा रहल छी। देखियौ, लड़को के जे छनि आब गाड़ी आबि गेलनि हँ, आब जा घड़ी हमसब निकलऽ वाला छी। आब फाइनल हमसब बागमोड़ दरभंगा से निकलि गेलहुँ हैं। लड़को के गाड़ी आबि गेल, 10:45 समय भऽ रहल है। हमरा साथे हम सौभाग्यशाली छी जे जज साहब सेहो छथि आ दूटा सुंदर सुंदर बच्चा। अच्छा अच्छा, आब अहाँके चाचा मोन केहन लगैया? आब भरोसा होइया। आब भरोसा इनका भऽ गेलनि है जे हम बरियाती पहुँच जायब। कए बजे तक पहुँचबै? देखा गा दिल्ली तक। देखियौ, देखै छियै केहन रास्ता से हमसब जा आ रहल आइ तरफ देखू ने, कनि मिस भेल तऽ मौत से अहाँ खेल लेलहुँ अपन जंग। पोखरे छै पूरा, मुड़ते केना गाड़ी है बाटे। नेट अहाँके देखियौ 12:26 भऽ रहल है। एखनो पहुँचलहुँ। आ एखनो हम सब की भाईजी? आ भाईजी, किछु नहि कहू, आइ के बाद जीवन में हम बरियाती नहीं आबी। अपन जीवन में प्रण केलहुँ हैं, सब गलती करी, बरियाती नहीं आबी। आ रास्ता सब देखियौ केहन रास्ता छै। बरियाती आबी ना। एहन बरियाती नहीं। रास्ता सब देखियौ केहन छै जाय वाला। अखन तक हमसब अखन पहुँचबो तक नहि केलियै या सर, 12:30 भऽ गेलै या। अहाँ सब ब्लॉक में बनल रहू। हाँ, ई ब्लॉक हम आखिरी बरियाती वाला बना रहलहुँ हैं। एकर बाद नहि। एहिके बाद बौआ बनायत, हम एहि आब ब्लॉक में नहीं रहब हमरा। बराती भाईजी आब जेबे नहि करथिन, कहि नहीं देलखिन। नहीं यौ, अपनो बियाह करब तऽ नजदीके में कऽ लेब। बच्चा सब साहब सुति रहलो यौ। जज साहब के देखियौ, बटन तोड़ के शर्ट फाड़ के पेट निकलते। आब एगो नया मुसीबत आयल जे रोडे नहीं है। रोडे नहीं है। जे अनलखिन है हुनका पते नहीं छै रास्ता। ड्राइवर साहब? 30 मिनट कह, 30 मीटर यहाँ से बतबै है। तो गूगल के गाड़ी है में। गूगल पर देखल गूगल के रास्ता से खत्म। गूगल मैप के रास्ता से हमसब अयलहुँ हैं, ताहिके कारण देख सकै छियै सब गोटा पीछा जा रहल छथिन। फेर से रास्ता भुतला गेलखिन हैं जे अनलखिन हैं। नवलेश भैया, गूगल मैप पर जेबै, गूगल मैप देखै छी बरियाती के। अयो विकास गूगल भाईजी, मैप से जायब। ओ तो केना घेरने रहियो चारू साइड। गूगल मैप सब अथी करै छलै ने। तू आब जीवन में गूगल मैप से जेबै? क्यों गूगल एहि मैप रास्ता में हम चुनू से भुतला गेलै नहीं। फाइनली हमसब पहुँच गेलहुँ हैं। समय अहाँके 12:46 होइया। बोधलता जी पुनः ओहि दृश्य के वर्णन कऽ रहला है। घोड़बा छमकावत आबै। सबके मूड देखै छियै। घोड़बा छम यहाँ बड़ भेलखिन प्रभाकर भाईजी। आबि गेल पहिल चीज पानि। पानि से शुरुआत भऽ गेल। अमृत हाथ लागल बड़ी। सुधा के बिसलारी है। सब देख रहल छी वेद मिथिलांचल छोड़ि कऽ कतौ अहाँ सबके ई विध नहि देखऽ लए भेटत। देखै छियै सबके अगरबत्ती तगरबत्ती खा रहल छथिन। भव्य स्वागत भऽ रहल। राम के दर्शन कऽ रहली है। विध आगा होइ छै, उठंगल के बेर होइ छै, रावण के छै। सेब भेल, अनार भेल, किशमिश भेल, बादाम भेल, छहोरा भेल आ दूटा काजुओ है। ई की है? मौसम्बी? ई मौसम्बी है। खाओ खाओ। ठंडा चल रहल है। गर्मी के मौसम में ठंडा ठंडा कोल्ड ड्रिंक। एहिमे नाश्तो चल रहल है। मेन नाश्ता बाबा सब खा रहल छथि। ई पनीर भेल, लालमोहन भेल, उजरका भेल, पियरका भेल आ फेर पियरके भेल। चलू, आब शुरू कयल जाय भाईजी। बाप रे, आब इंतजार नहि करू, खाय। चोरा के नहि दूल्हा के खुआयल जाइया, बर के सएह खाना एखन खुआ रहल छथिन यौ। अब गर्मी के मौसम में ठंडा ठंडा मैंगो शेक आबि गेला, चलू एकर आनंद लिअ। दियौ भाईजी। बराती के दूटा मेंबर सुति लेलक, एगो भैया कुमार भाईजी आ अरविंद भाईजी। दुल्हिन कनिया आबि रहल छथिन, अब कनी देर में जयमाला हेतै। आइटम के पंखा देखिए, पंखो पगला गेलै या, देखै छियै केना चलैया, कखनो गिर सकैया नीचे। ए हट जो रे टुनुआ, हट जो ना, हट जो ना रे, गिर पड़तौ कखनो। राति के आब 2:30 बाजि गेलै। देखियौ चच्चो सब जे छथिन खाना के इंतजार में, सब कक्का सब सुति रहल छै। देखै छियै सबके नींद लागल छनि, कक्का सब सुतियो रहलखिन, इम्हरो सब भकुआयल है एकदम नींद में। इहो सुति रहल है हर्षवा भाइजियो एकदम भकुआयल छथि। सब तरह के लोग छै। कथी छै? हो गेल अहाँके बैगन के भरता। बैगन के भरता छै। कथी है यौ? परवल फ्राई है। परवल फ्राई। नहीं नहीं, खराबी ई भऽ गेल भिंडी फ्राई। दियौ, भिंडी फ्राई छै। आबि गेल पनीर आइ के मेन चीज। पनीर दियौ। आब शुरुआत करू, आब जे आबै नहि। हाँ, आब शुरू करू, सब खाओ। समय बता दियौ। हाँ, बाजि गेला, 3 बाजऽ वाला है। आब हमसब भोजन प्रारंभ कऽ रहल छी सबगोटा भाईजी सब साथे। एकटा पात इहो चलू लगा खाइ दियौ। छियै। एहिठाम एक आदमी रुकि। अहाँके बियाह तऽ एक नंबर भेल रहै, एकदम बगले में भऽ गेल रहै। केहन बात छै, जखन हमर उम्रे की भेलै देखू। आब क्या बेर करब? चारि बियाह हल। ई तीनू हर्ष के नहि देखबियै। हाँ, यही भाईजी, भाईजी नहीं, अब हम तीनू कुमार, हर्ष भाईजी आ जाओ। सलाद चल रहल है। हिनकर सबके दुआ रहलै तऽ हमरो सबके ब्लॉग हेतै। हाँ हाँ। बिना आलू के चलिए वाला नहीं, सब्जी मतलब बाहर सब्जी बहुत बढ़िया बनल। बहुत सुंदर सब्जी है। ओकरा अहाँ प्राइस दऽ सकै छी। माउस आ मृत्यु जे सत्य है वो बात तऽ हम कहने रहूँ, लेकिन हम सब माउस नहि खाइ छी और किछु भऽ गेलै तैं, और ओ सब खेता हुनकर सबके खायब। माउस आ मृत्यु सत्य हम एहि बेर हमरा सबके माफ करू। माफ किया, आइ नहि खायब, आइ सादे में चलते। पहिल बरियाती एहन है जाहिमे हम मीट माउस नहि खा रहलहुँ हँ। पनीर। वैष्णव टेबल छै, पनीर चलाओ बढ़िया से। खाली पनीरे चला देखू यौ कुणाल। इम्हर दियौ। ए पनीर दियौ ने। कनि अहूमे दऽ दियौ, मटर है खाली। ना, उम्हरो पनीर दऽ दियौ। वैष्णव टेबल। अहूमे दऽ दियौ। ई पुलाव तू सब कहियो चिन्हने नहि हेबही। देखी, नयका पुलाव बनलै है, नया डिजाइन के पुलाव छै, काजू तर में छै, सबटा राखल छै, नहि यौ? दियौ यौ। भाईजी। छोड़ि दियौ, भऽ गेलै, हम नहि लेब पुलाव। कथी छै? पोलाव। पोलाव छै। की छै यौ? पोलाव, पोलाव। कहाँ से लिया भाईजी? लड़के के नाना भेलै। अच्छा, लड़का के नाना भेलखिन। अच्छा, लखन। आइके मुख्य चीज माउस हमसब तऽ नहि खा पायब, भाईजी जेना कहले तऽ हमसब तऽ आइ नहि खा पायब, लेकिन आनो आदमी सब खा रहल छथि, हुनकर सबके देखाबै छी। ओ पात छोड़ि कऽ नहि नहि देख। खाउ दर्शु। हाँ, बहुत मिठाई बाकी छै। नहि खाइ छी। आब आबि गेल आम, मालदह आम। कच्चा देखियौ, एहन मालदह अहाँ देखने नहि। ई कच्चा मालदह देखियौ अहाँ, ई कच्चा मालदह नहि लिअ ने, एकटा के छोड़ि दियौ ने, तऽ डोलो नहि। एकटा के लऽ लियौ ने विकास भाईजी। लऽ कऽ छोड़ि दियौ। हँ, तेँ ने लऽ कऽ छोड़ि दियौ, हिनका तऽ एहसास हेतै। दूटा दऽ दियौ। हँ, एहिमे दू तीन टा जाएटा मोन हुए दऽ दियौ। दियौ डटा कऽ दै। एगो दऽ दियौ। एगो दऽ दियौ भाईजियो के। भाईजियो के दऽ दियौ। हाँ, दियौ। बढ़िया मालदह छौ। वैष्णव के मोन खुश कऽ देलक। हिनका लए ब्रिगेडियर साहब चल रहल छै। दियौ दूगो दियौ। हाँ। कलेक्टरो हुआ आबि गेल। कलेक्टरो चल रहल है साथ में। दऽ दियौ दूटा। इएह तऽ हमसब खायब, वैष्णव छी ने। नहि, वैष्णव ओतबो नहि दिअ। ई कहैत रहे, ठीक कहै छलियै, तू सुनलियै केने? हमर भाय तऽ की हम कहलखिन। हम जकरा कहिए हम तऽ अपन। आब बरियाती खा लेलखिन, सरियाती सब भैया खा रहल छथिन, बाबा सब सरियाती वाला भऽ गेलखिन, सब बाबा सब खा रहल छथि। बराती वाला तऽ खा लेलथि। आइके जे छै हमर सबके कार्यक्रम एतऽ समाप्त भऽ रहल भैया। आब हमसब विदा भऽ गेलहुँ हँ की भाईजी? घर ला विदा भऽ ठीक गेलहुँ। छै। बहुत थाकि गेलहुँ। ई बरियाती यादगार रहत। प्रभाकर भाईजी के बरियाती बहुत यादगार रहल। आ ई गांव के व्यवहार तऽ की कहू, एहन व्यवहार अकुशल कोनो गांव के हमसब नहि देखने रहौं। लगमा गांव के व्यवहार अकुशल लागल, एकदम अकुशल। बराती से पहिले ग्राम ने बैस गेलै खा लेल। भैया, बरियाती से पहिले के बैस गेलै? ग्रामीण ऊपर में नहीं देखलक, पहिले वएह सब खेलकै ये, अपना सबके तऽ बाद में एल। झाजियो छथि, एगो झाजी भेलथि, ई हमर गांव के झाजी भेलथि। चलू। की कांड भऽ गेलै? हे, कहाँ कहाँ? आब घरो जेनाइ मुश्किल भऽ गेलै। देखियौ, मेन रोडे पर हमसब जब सही से जाइत रहौं गाड़ी लऽ कऽ, देखियौ मोटका गाछ जे छै अहाँके एहिठाम, मोटका गाछ गिर पड़ल है। आब केना जेबै हमसब, वएह दिक्कत छै। देखै छियै? ईंटा लगा कऽ जोगाड़ कऽ रहलहुँ हँ, ईंटा लगा कऽ जोगाड़ भऽ रहल है। हँ, ईंटा देखियौ कते टा के गाछ छै। फसतै ब्रिजो पर। देख रहल छियै गाछ कते टा के छै? ई गाछे बीच रोडे पर हमसब जाइते छलहुँ कि गिर पड़ल है गाछ। आओ आओ। हाँ, धन्य धन्य हो गेलहुँ। गाछे गिर पड़ल, हमसब बैठलहुँ बरियाती सब। देखै छियै, मेन रोडे पर गिर पड़लै। हमसब जतऽ से निकलबै केना अबै बाटे? नहीं यार। यहाँ तो घुसा। अभी गाछ के केना हटायल जेतै तऽ समस्या छै। पहिले हमसब जेबै केना से मेन सोचि रहल छियै। एहिठाम से जायब केना हमसब? मेन रोडे पर ई गाछ गिर पड़ल है, एहिमे केना जायब हमसब घर? कार पहिले एहि पर चढ़तै तहन ने जायब। नहीं निकलेगा, नहीं निकलेगा है। छोड़ दीजिए, नहीं निकलेगा हो। निकलेगा है, गाड़ी टूट जाएगा आपका। हाँ, ई बिल्डर छै। उठाओ सब गोटा उठाओ। यौ टस से मसे नहि होइ छै। विशाल गाछ छै। बाप रे बाप, घरो जायब कि नहि यौ? कुणाल, अहाँके तऽ परीक्षा अइ यौ, अहाँके तऽ परीक्षा अइ। भऽ जेतै, भऽ जेतै। स्कॉर्पियो से स्कॉर्पियो निकलि जायत। से निकलेंगे कि नहीं? स्कॉर्पियो से टेस्टिंग भऽ रहल है जे निकलत कि नहि गाड़ी। आइए अंदर अंदर अंदर। हे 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 हे। कोई गाड़ी नहीं जाएगा, सक्सेस नहीं है, हो गया। स्कॉर्पियो भी महिंद्रा का यौ सक्सेस नहीं है। एगो चीज कहू, गाड़िए से धक्का दही ना रे भाई, ई अपने हट जेतै। ऐसा ही करके इसको तोड़ दीजिए, तोड़ दीजिए दोनों गाड़ी से, तोड़िए इसको जड़ को। हटाओ हटाओ। हाँ हाँ, हट जाओ हट जाओ भैया, लगाओ जोर लगाओ, जोर लगाओ। नहीं जाएगा, नहीं जाएगा। अरे जे 50 किलोमीटर के रास्ता छलै, आब सीधे 80 किलोमीटर हाँ भऽ की गेल। करब अब, एहन मुसीबत आयल तऽ की करब? मोड़ के पूछे है, बोलिए ई भूल भुलैया हो गेलियो जी, मर जाइ छी उरे मोड़ दैये। हाँ, तीन रास्ता हमसब तहन से बदलि चुकल छियै। मोड़ लिए यो ड्राइवर साहब, आगा नहीं। देखियौ केहन रास्ता छै एहिठामका, पानिए पानि पूरा भऽ गेल है, कमे पानि पड़ै लगमा छै। गांव में जकर विवाह है, बुझू भाग्यशाली छी के। हाँ, ये पूरा रास्ता आ केना तो घर पहुँच जाओ बस, ओकर बाद निश्चिंत है। एखन जे छै 6:11 बाजि रहल है। भाईजी क्या हालत देखियौ। 7 बजे साँझसँ आइ भोर तक हमसब इएह बरियातिए मे उलझैत रहलहुँ। कते रास्ता किम्हर गेलहुँ, कए बेर भुतला गेलहुँ, गाछ खसल मिलल। ई बरियातीके बहुत बहुत धन्यवाद। आर आब एहन बरियाती हम नहि जायब, जे जेता जेता। मिलै छी अहाँ सबसँ फेर एगो नया ब्लॉग के साथ। जय मिथिला, जय मैथिली।